जियो तेरो ललना, है रानी जुग जुग जियो तेरो ललना। बुझलाई? हाँ। जीवा के आशीर्वाद देवे है, कोरा ले जल्दी से। लाओ, बच्चा के लाता। हाँ, आ दान दहेज सब लबै निछार वह आदमी दै है जे बाल बच्चा के दुख दर्द सब उठा के पमरिया ल जाए। तोरा एहन धोस थोड़बे देते। ये निक सबक भई, यहाँ के देह में दम नहीं हम। तो जेना तोरा देह में बहुते दम हो। तोरा नहीं बुझल है, अरनी दुसलन बरनी के आ सुपा दुसलन चलनी के अपने है लक लक पातर तोरा कहै हो। गे सखी गे, देखी ना ये बच्चा कते सुंदर है गे। हाँ गे, बड़ सुंदर है। हाँ, ले। हमरा पर गेल है। आगा तोरा पर कैला जेतै। ये बौआ के बड़की मम्मी छियै हम। ए। ताहि दुआरे कोनो हमर छाँ लागि गेल होतै तब। गे चुप, बड़ सुथरगर छै, अपन मुँह एना में देखने छै। हाँ ये देखने छियै, भोरे भोरे उठ के देखैत रहै छी। आ गई अपने मुँह तऽ खटौसे सन के मौगी के आँय, आ ताहिमे बच्चा के तोरा पर केना जेतौ गै? भकलोल कहीं के, मुँह पहिले एना में देख। हम तऽ धन्यवाद दै छियै तोरा घरवाला के, वही मर्द के धन्यवाद दै छियै। जाइ हो मर्द सरकार, केना कऽ खटौस मुँहवाली के घर में रखनी है से। ये एकटा बात पूछू? कथी? आइए। हाँ। अहाँ हमर बड़ाई करै छी कि बुराई करै छियै? बड़ाई करै छियै, जो निकल। गई दैया। निकल भैया। आइ हम तते खूबसूरत छियै। मुँह कान देख कऽ तऽ बकरियो पठरू अपन बच्चा लऽ कऽ भगैत होते। ये हे। हाँ। जे हमर बड़ाई करै है हाँ से आदमी हमरा बड़े पसंद। बियाह कऽ ले। है ओना कैला कहै छी, तो बैठ। कहे बड़े पसंद हब तोरा, लाइन मारी ने देखै छी तू। छोड़ दही, चिंता नहीं कर। हाँ, डांस पर ध्यान दही। ए तो निछर पिछड़ ला। हाँ देव पहिने गाउ ना। हाँ, अरे बाबा बनाऊ बजै, बाबा बनाऊ बजै कुसुमा से भैया, भैया बना के शरण रे। बाबा बनाओ बजै कुसुमा से भैया, भैया बना दे शरण रे। लाला नार सहिया बन रे बजै लाली रे पटो रासे पैहारा, हम धान नैहारा जय हे। लाला नर सैया बनर बजै लाल रे पटो रस पैहारा, हम धन नैहारा जबै रे। गे सखी, निया ना। कथी भेला? गे देखी ना, बच्चा के नाक कते ठाढ़ है गे। गे, बत्ती जका लोग। हाँ, बड़की मामी पा गेल है। अगे पहिले अपन नाक झाड़ि कऽ आग। कैला ये? बोल बोल करै हो आ कहै छी बड़की मम्मी पर गेल है। आइए, यहाँ देख लेलियै। गबा नाक तऽ बुझाइए जेना ढोरिया साँप पोसि कऽ छतर काटने रहै। देखै छियै, भरि मुँहमे धोचियाइ के नाके बुझाइ। ढोरिया साँप जकाँ। गई, अपन नाक के बचा कऽ राख। बच्चा जे कनि नमहर होतौ ने तऽ फोफा समझि कऽ कुरकुरा लेतौ। यै। हाँ। यहाँ केहन बात बजै छियै? निमन बात। भागो, हमर घर वाला देखैत रहै है। हाँ। तऽ कथी कहै है? हाँ। तोहर नाक तऽ बत्ती जकाँ हौ। हाँ, इंडिया से लके नेपाल तक के हो। गई। हाँ गे। हमरा बुझाइया एकर साँइ के ओहि सरधुआ के आँखे नहि है। नाक ओकरा नजर गेल या मुँह जे है घोड़ा जकाँ एना से ताहि पर नहि नजर गेलै। कहतै ना जे गे कनिया गे, कान से ओहि कान तक मुँह चीरल हो, सेम घोड़ा सन के लगै हो। चीरल है। घर वाला नहीं डराई है? ये डराई नहीं है, मगर भोरे भोरे चहा जाई है। वाले तो बैठ भैया, गोर लगै छियौ तोरा, बड्ड सुन्दर छै, तो बैठ। बड़ सुंदर छी ने ये? हाँ। अहूँ सब सुंदर छी हम। हाँ गई, ऐसा निमन छुछुन्नर से बियाह कऽ कौन रखने रहिते। गई ई मौगी पागल बुझाई हमरा। रुक आ गया यहाँ न बोली ठोर पर नहिरा से यान जान रखने छे कि छोड़ देलक? नहिरा से? हाँ नहिरा से सब कोई आबे मगर हम नहीं जाय छियै। सुनियो सब कोई आबै है, हम तो देखै छियै गाँव समाज में जे बेटी नंगटीनी रहत ना तकरा मतार बाप जना नाक के पोटा झाड़ के फेंक देला, उनटि के नहि ताकऽ गेल। तहिना कोनो ओरिया देश बियाह कऽ देला आ उनटो के नहि आयल, तब बेटी सब कहै है अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे, कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे, कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे, कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नहरवा से कोई नहीं आवे। गे सखी गे गे बच्चा मुंह देलकौ गे। हाँ, बड़की मामी पगेल है। दौड़ गई निर्लजिया गई दोसरों के जन्म दी थी कुकुरनी। आगे बच्चा के रूप के बड़ाई केलकै अगा, आगे बच्चा मोति देलकै त हैं बड़की मम्मी पर गेल है बड़ गुण हो। आ कहूँ बच्चा हेक दी तू तब नहीं नहीं है है नहीं सुनलिए धोखा से बजा गेलै। हमरा त इहे बात सही बुझाइया। नहीं ये केहन बात बजै छी? नहीं नहीं तो बैठ, तो बैठ जल्दी से, बुझ गेलियो तो कते बुद्धि हो तोरा गई। हाँ ग फंसा देतो ई मौगी हमरा तो न, लेकिन तोरा जरूर फंसा देतो। जना बड़ अपने सतबरता रहे, पूछी एकरा घर में एकरा से बाते नहीं कर। है तोरा घर में सास ससुर कतऽ गेल है? सास ससुर? हाँ सास गेल है नैहरा। हाँ आ ससुर गेल है ससुरा। एते गुणगर पुतोहु रहते तऽ सासो ससुर पागल भऽ जेतै। भने चलि गेली कोनो मरद मानू घर में हो कि तोही छे अकेले? के माँ के मरद? हाँ ये की कहूँ यहाँ के। हाँ हमरा घर के जे मरद है से मरद है। कौन मरद एना रहै है? एकरा घर के मरद ये यहाँ हमर बाते नहीं पकड़लिए। ठीक है तोरा घर के जब मरद हो से मरद है बोला। वहन मरद के तो यहाँ बाप जिंदगी में नहीं होबी देखने। गई दैया गई के खपरी सन के मुंह है धोचिया क्या करियो भैया हमरा। ये की कहूँ हम? बाप रे बाप। हाँ ये हमरा घर के मरद है ना। हाँ से मरद है मरद। ये तो केकरा घर के मरद बरद रहे है बरद। ये बुझलियो तोरा घर के जे मरद हो ना से बरद हो बजान। ये पिता गेलिए? नहीं नहीं खुशी से कहलियो बोला ना जल्दी से कैला याग बनबै छे। मना ले साई हूँ। यही खरौरी मुंह वाला कैला मना बजै है? ए घोंगी मुंह वाली आयरा हमरा कहै छे दुनू परानी जका तोही लड़ै छे। हमर नसीब ना हो जा रहल जेहन करी के हमर बियाह होय। बाग माना ओहन जे देख लेबे ना त लगले स्वर्ग उड़ जेबे। नहीं जाय के हल्ला कर ना मरद के गए बचा दू। हाँ बचा होते ये बैठू ना कनिया घर वाला है।